सब फटका जेती तब न मिल में धोइ दे कुटा कुटा जीते। ई खुद अथी है कि डंटा उंटा है नहीं फटकबी तो मारते के अथी भ जते खखरियो छिटा जते। अरे बाजी केना थ्रेसर वाला कुटल के से समझे में नहीं आवे। आधा सब बेसी सब खखरिए जा यहाँ चल कतऽ जाइ छियै? अथी भौजी जाइ छी ट्यूशन पढ़ै लए। सुनू ने कहलियै कथी आ नहि जाउ ने कनि ट्यूशन पर कनि हाल हाल के झटकि लै छी दुनू ननद भौजाइ मिल कऽ। आइ नहि जेबै तऽ हम फेर परीक्षामे कथी लिखबै? तऽ हे हम सर से बतिया लेब एके दिन छूट आइ भरि कहलहुँ ने काल्हिसँ जायब काल्हिसँ नहि छूटत। नहि भौजी बरू दोसर दिन हम बरू नहि जेबै हम आइके हम जाइए के रहबै। कैले ना कर छी अखन परीक्षा के बहुते टाइम है एक डेढ़ महीना है अकेले ना एक दिन मात्र अहाँ सब कहै छी आ कहियो छुट्टी मंगाबै छलियै? तऽ बहुत टाइम छै ने तऽ आइ के दोसर सर आबै छै आइ दोसर लेसन छै आइ बहुत जरूरी छै हमरा जेनाइ आइ नहि जेबै तऽ घरा। तऽ ये उ फेकना के बेटी जेबे करू ओकरा में सर लिख लेब कि ने? ए ओकर अक्षर केहन केहन रहै छै हम नहि बुझैत रहै छियै उ छोड़ी के। तऽ ठीक है जाओ जाओ आब हम अहाँके कथी कहू पढ़ाइयो छोड़ायब तऽ हमरे पर तऽ दोसर दिन नहि जेबौ भौजी आइ के कर लेम तू काम आइ सब काम कर ले हम कनिक लेट से अबौ। आ कहलियै नीक से पढ़ब ध्यान लगा कऽ आ मास्टरवा के बगले में बैठा बेसी चाँखि देता अहाँ पर बुझली कि ने? लुच जाओ छोड़ा देबै तऽ परीक्षा में कहूँ फाइल ताइल भऽ जेतै तऽ वहू लागे एकर भाई हमरे पर बजतै जे घरे में अहाँ उलझा कऽ रखै छी हमर बहिन पढ़ी न सकैए। जाओ हम जे कन तकलम होतै तखन तकलम काम कऽ लेब। लू बैठल बैठल हमरा दिक लागि गेल कते बेर करि देलकै हमर जान जान बिना तऽ हमर प्राण छूटैए। दिमाग खराब प्यार कोन चीज छियै से एको रत्ती रह नहि सकै छियै। तो दिमाग खराब कर प्रेम नहि करैके रहै छै तऽ कही ने नहि करबो तोहर से प्रेम बेकारमे आदमीके कथी लए तड़पबै। एते खाना भऽ गेलै अखनी तलक बैठै छी तब आधा घंटामे एते तऽ एते नहि तऽ चलि जाइत रहबो। हाय हाय ओते बेर कैला करि देलही अखन ते से हम बैठल छियै। यौ अहाँ कथी लए ओते खिसियाइ छियै? हम अखन भौजीके बात काटि के आयल छियै आ फेर बेर भेलै तऽ फेर एलियै ने आधे घंटा तऽ लेट भेलै आ वएहमे ओते खिसियाइत रहै छै। हमर जान हमर धड़कन हम सब कुछ भूलि जेबै ई दुनिया ई संसार ई जहान के सब कोई के हम भूलि जेबै लेकिन तोरा हम नहीं भूलबो मृत्यु दम तक तोरा हम प्यार तऽ हमहूँ तऽ कहाँ भूलबौ तोरा। सुन न ता एहना भेंट घाट कते दिन करैत रहबही? हाँ। तो अपन भैया भौजी के कही ना बियाह कर दे हमरा। हम अपन भैया भौजी के कोना कहबै हमरा तऽ लाज होइए। हे लाज कथी के हेतै? जब प्यार किया तो डरना क्या? हाँ। है प्यार जे करे है ओकर ताकत रहे छै प्यार के ताकत हिम्मत रहे छै लेकिन तू हमर से प्यार करे छी तऽ तू अपन भैया भौजी के डायरेक्टे कहि दे है कि हम फेकवा से प्यार करी। तबले हम अखन ते जाके हम राति के कहि देब की तबले हम जाइ छी की बाय बाय। हेतै हाय हमर जान एक पट्टी है कथी एक पट्टी है कोई देख ले तऽ हम जाइ छी तऽ हेतै ठीक है ठीक है हमर हम आइ के भौजी के बात काटि गेल छी आ फेर भैया कहि देत हमरा फेर खिसेतै हम जाइ छी की हेतै हेतै काल्हि यहाँ एतै आबि है एहिसँ पहिने चलि गेलै बाय बाय। कतऽ चलि गेली हो? आंचल के भैया की जाने गेले एक दोपहर निकलल आ कनि सवेरे सकाल घरे होती तऽ नहि होतै। ओहो ट्यूशन पढ़ऽ गेलै तऽ अखन तक अयबो नहि केलै ट्यूशन पढ़ि कऽ आ इहो रही खाली घरे गामे गामे घुमै। आंचल या या आइया घर रहब तऽ कथी भऽ जेतै अहाँके? कथी भेल से मन उन खराब बुझाइए? ये मन तन खराब ना हब। तब धान छड़ी सब फटकल है हम कहै छली जे धान फटै का बोरा में कस के एक बजे मिला पर धइते आ यहाँ के कारण से हमरा उ फेर गोलियाबऽ पड़ल फेर काल सुबह तऽ आंचल कहाँ है? आंचल गेलक छो अथी ट्यूशन पर आके तक कहाँ हुआ आयल उ कल के सवेरे हम चलि जायब अखन तक कहाँ आयल। तऽ कोनो बात नहि रह दियौ साँझ फेरो काल्हि कनि एक देखू। देखी तो मुंह में तत रही तो तत रही नहीं है सुखो पड़तै। हाँ एक दिन औरो सुखबे पड़त। तऽ हम सुखा दै छियै आ काल्हि भरि सुखा दै छियै आ साँझमे हमरा विचार से कते उ टायर वाला के बजा के धोय मिल हम तऽ में। साँझ में धोएबै। एहि धान के बहुत धान के सब धान के जाके धोएबै दूगो बोरा वही है उ सब धो देबै। आ यहाँ गेल छली कतऽ? हम गेल छली चौक पर ओकरे पंचायती छली भीरमा के। खाली पंचायती करैत रहू। हाँ तऽ मैं बैठल छली पंच सब दोसर छली भीरमा के मारे मार लागल है। कैला? दू ओकर धिया पुता कहाँ दुनी गेलै, केकर आना केकरा खेत में कहाँ नुकसान कर देलकै। आ भिनमा अपने कमजोर है, बीमारी आदमी बड़ मारने है। एहि गाँव में खाली कांडे पर कांड होइ है। एना करू ना, उ छोरी ना ली ट्यूशन पढ़ के। कहाँ आयल? बाप रे, 1 घंटा के ट्यूशन है, 10 मिनट 15 मिनट जाए में लगी है, 15 मिनट आवे में, ये तो 3-3 घंटा 2.5 घंटा छोरी कौन ट्यूशन पढ़ी है? ये संगी साथी में है छौरी जाती। हाँ। संगी साथ में उलझायल रहै। खेले उले लगी होते। हाँ। एना करू, हम गोर हाथ धोइ छी, हमरा किनका बेरहटिया चाय चाय बना दू। ठीक, हम चाय बना दै छियै। सही बात कही, कहाँ एलै अखन तक ला यहाँ? चल, रुकू ना। गे गे गे, ओतऽ कथी करै छली तू फेकवा चढ़ के? ए कोन कतऽ भैया? ओहिना बैठे कथी करै छली? कथी करै छलियै? बैठल छलियै। बैठल छली तू? हम बड़ी खान से देख तोरा। ओने ट्यूशन पढ़े गेल छलियै, ओने से आबै छी से नहि देखै छी भैया, तब किताब लेने छी हम। झाड़ में कहू लोग जेतै ट्यूशन पढ़ै ले, आँय तू पढ़ै छी खेल करै छी? चले घर, तोर भैया के हम कहि दै छियै। भैया भैया, ए नहि के नहि के, हम कहाँ, उ साथी छलै हमर। तऽ फेकवा कतऽ? तऽ ओतऽ कथी करै छली बैठ के तू? तू ओतऽ खान से तऽ उ भेट गेलै तऽ ओतऽ कहलकै बैठ हमरा, तऽ बैठल छलियै हम। बैठल छली? चल तोर घर में हम सब कुछ सुना दै छियै तोर भैया के। नहि। चल ना यार, सब कुछ हम कहिए देबै। कतऽ मोट हम देख लेलकै। ए रुक ना, नहि। सबके कस कस के धरबी तब न होतै। हाँ, बोरा छोट भऽ गेलियै। छोट केना भऽ गेलै तऽ? या दौड़ते उ भऽ गेलै। केना भागि गेलै दौड़ते? ए भाई। या भैया। तऽ बैठ, एकटा गप कहि लेल छियौ। कथी? जे अपना बहिन के ट्यूशन पढ़ै पढ़ाइ छी कि खेल करै पढ़ाइ छी? हो। कथी भेलै से? कथी भेलै से? ए कोन छोड़ा दर झाड़ तर बैठल छलो? झाड़ झाड़ तर में? हाँ। देख हम इएह में कहलियै। हिनका कोनो गलती भऽ गेलै, पढ़ऽ गेल छलै। हो ठीक भैया, हमर बहन ट्यूशन पढ़े गेल छलै जाइ। झाड़ तर में ट्यूशन पढ़ै छै? अस्थिर से बोला नहीं बात सब। ले बैठ बैठ। तू अपना आँख से देख लो, सुना ई खराब बात है, तू आँख से देख लो तो अपना। हम यहाँ आइ छै देख लियौ, हम ककरो भी इज्जत के बर्बाद करे नहीं चाहै छी ना। ये कोन छोरा छली हो? दुनू से देख लियौ, लाइ छल ओकरा फेकबे जखा। ई फेकुआ? हाँ। ओकर नजर हम देखे कई बाजी बाजार में गेल छलियै हम आंचल के लगा कतई बाजी टोकने है, हम देखने तई छी। पे छोरी दौड़ते दौड़ते डरा के भगले। आंचल, यही आंचल। छोड़ दियो न जती वो। देखिए गेट एकटा लगा। बात हमर अन करतो ने तऽ इज्जत बर्बाद कर दे, देखी। भैया, ई बात तू केकरो लग नहीं बजियो। ओ छोरी के हम समझाबै छी है, अहूँ समझैयो बढ़िया से, जेना समझेबै तेना समझाउ ओकरा, डाँटि के समझाउ कि जेना आ ई बात तू केकरो लग नहीं बजियो। ले ले, नहीं कहू, घर के गार्जियन छी ने तै लए तोरा खबर कर देलियो की। होती भैया। ठीक बात एलियै घर ही कह के लागी। आ कनी छोरी ने जवान भए गेल छै की, कनी बियाह शादी करे वाला भए गेल हाँ छै। हम सोचै छी भैया, ठीक। ले ले, समझा दे, हम घर जाइ छियौ। होते जा। आइए ई छौरी के देखै छी चालि, अहाँ जे कहै छी कि ट्यूशन पढ़े लागी, कतबो कहै छी कि बौआ न जो न जो न जान दियौ ई ट्यूशन, हमरा बुझाइए ओ भैया से कहलक से सही बात कहलक। सही बात मान के चलू, मरल पूरे गांव के भाई भौजा केला लोग के अथी बे बेटी के कहक लागी बात सब लागी, गलत गलत बात अफवाह सब अथी कह लागी आय। पूरे खराब बात है। बाप रे बाप, केहन इज्जत बात बर्बाद कहै। कर देती छोरी। मान के चलू आइयो कोई जानल के कल दोसर तेसर जानते आ तब पूरा नहीं गांव हम शोर भऽ जतियै। कहै छी ओ छोरी के एजे कते भेलियै, 7 में कि 8 में पढ़ी छी, आ तब देखियौ 7-8 क्लास के विद्यार्थी के ई नौमत रहतै तऽ गाड़ी जाके की करतै? तब हम कहै छली फेकुआ एकर आगा पाछा कैला रहै है। उ तऽ सार अबंड हेबे करै। उ पूरा गांव बहु बेटी के नजर पर ध्यान रही के ले आ चलिए हमर सुनू त। ए। ए आ चल। गे छोरी गे, हमरा तऽ बाहर निकलता। आ चल। गे आ चल से। आ चलिए। बाप रे बाप। ये हमरा त गे सुन तऽ एमहर। कथी कहै छी भैया? गे हमरा रे। कथी कहै छी? बैठ। कहै छी भैया? बैठै छी। काहे गे उ भैया जे आयल छलुआ, तू कोन छोरा जोरे रहली बात कर दिया ओहो झोखरी में? आ ये अहाँ तऽ हमरा कथी कहलियै भौजी, हम ट्यूशन पढ़े जाइ छी, आइ दोसर लेसन पढ़ाई होतै, ये- जरूरी है हमरा ये जाय। तोहर लेसन छलुआ आय, जरूरी लेसन हौ? भैया तऽ गेल छलियै तऽ ट्यूशन। चुप। तऽ अहाँ कथी करै छलियै चोरी में झोकरी जे आइ उ ककर बाप छलियै? है ओकर छलै भुनमा के। भुरमा के बाप आयल छलै कह, उ नीक वाला बात है से कहू तऽ? छोरी एक नंबर नि अथी भऽ गेलै। यो ना देखियौ आंचल, अहाँ धिया पुता छै, अखन सब चीज नहि बुझै छी गाँव घर के रीति रिवाज। छोरी काटि देबो हम, चिल्ला के चिल्ला। डटला से होतै? डटला से औरो डरात औरो गलती करत। जते प्यार से समझाबी तऽ प्यार से के भाषा प्यार से ई प्यार से बुझती छोरी? एक रति बुझी कि कोन खानदान के छी, कतऽ छी नहि छी। देखियौ। एकर पढ़ाई बंद करू। चुप न, हम समझाबते छी कि ना, अहाँ केला डांटी हटे छियै? देखियौ अखन पढ़ऽ के टाइम हबै अहाँके है, आ इहे जे पढ़ाई छोड़ा के बियाह शादी कऽ दे तऽ नीक लागत अहाँके? आँय, नीक रहत? नहि। अखन जे उड़ै छी आसमान में से उड़ सकब कहियो? पिंजरा में बंद जे कऽ देता। ए, एते छूट देल है सुन, भाई। आइ के बाद तू ट्यूशन न जो, स्कूल जो आ स्कूल से आ। कैला ओना कर छी सुधारतै, ये सुधारे के ये कोशिश गेल ना हमरा सामने से। सुधारे के कोशिश करी त के नहीं सुधरही है। हां, त कोशिश कराउ, जाओ समझाओ हमर। आई के बाद एहन काम नहीं करू। उ फेकुआ के कथी है, ये माने तो हमर मत लुच्चा लफंगा आदमी उ साथ उ अहाँ के इस्तेमाल करत आ काल्हि कतौ भऽ जाता के ओकर जिम्मेदारी होते हैं? अहीं के नाम गाम करत ना, भाई भौजाई की इज्जत रहत, माई बाप की इज्जत रहत? मरतो मरतो बुढ़िया गाय सुनतै। ई सब छोड़ू आ पढ़ाई पर ध्यान करू। आ नहीं छोड़बै आब तऽ भाई इहे करत, देख। पढ़ाई छोड़ा देता। तू नीक से रहबे कि नहीं रहबे? हाँ भैया, रहबे। बुझलिए भौजी के बात। भौजी के बात ना, आइ के कान पकड़। नहीं। आइ के बाद सब भाई के क्रिया जाय के बाद हम गलती नहीं करबो, कोनो छड़ा मर्दबा के साथ में नहीं रहबो। नहीं करबो कुछो ना, हम पढ़े पढ़बे मात्र। जो जो घर में बस। जा जा, कपड़ा लत्ता खोल, जाओ चाय बनैले आ पी लो। बेवकूफ नहीं तर धिया पुता है, एकरा केते दिमागे है। डांटी हाटी छी कैला यहाँ है? प्यार सब कहबी ना तो समझते, आ डटबी तो औरो डेरा का कौन गलत कदम उठा लेते, कथु कह लेते त के ये करत से बात खून हमर अथी भ गेलै। आइ उ देखलक कि काल्हि दोसर काने कान जो की देखियो कह। अपना ना वही कुत्ता फेकुआ के कनी समझाओ, ओकरा जाके हटन डाटन दो। ओकरा मतार बाप के कहियो ई बात जे एना के करिए बेटा, दोसर बहु बेटी के जे छेड़छाड़ करी है ओकरा लै ले। ठीक है, वही सार के हम जाइ छी त ओकर बाप मिलतै त बाप के कहबी हम। हाँ। जाइ छी हम बाजार दिसन। उ कय गो छौरी मोगी के रही, हम ना कोनो देखै छी, हम त गांव में रहै छी, जा ओहि लेकिन छोरी चुप के रहै छी। अथी करियो, देखियो कथी लुच्चा ओकरा कनी आ सार करिए। फेकुआ सुनू नहीं ना। तर।